ओम हं हनुमते नमः स्वाहा स्वाहा। ओम अग्निये नमः स्वाहा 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 स्वाहा। श्री गणेशाय नमः स्वाहा। आपेभ्यो नमः स्वाहा। ओम मरुताय नमः स्वाहा नमः स्वाहा। ग्राम देवताभ्यो नमः स्वाहा। ओम गौरी शंकराभ्याम नमः स्वाहा। ओम गौरी शंकराभ्याम नमः स्वाहा। नमस्कार, प्रणाम अपने सबके। अखन हम सब वएह बजरंगबली मंदिरके जे प्राण प्रतिष्ठा होयवला छलै वएहके जे छै से अखन कलश शोभा यात्रा देख सकै छियै अपने सब। पीछामे पूरा जनसैलाब, लगभग 350 के आसपास कलश शोभा यात्रामे भाग लेने छथि एहिमे। और जे छै से ई कलश शोभा यात्रा औक्सी महादेव मंदिरसँ पूरा गुणाकरपुर गामके भ्रमण करैत ओकरा बाद जे छै से पुनः बजरंगबली स्थानमे कलश स्थापना हेतै। ओकरा बाद जे छै से बजरंगबलीके प्राण प्रतिष्ठाके कार्यक्रम हेतै। ई दृश्य अपने सब देख सकै छियै, कतेक सुन्दर दृश्य छै। आ कमेंटमे अपने सब जय श्री राम जय श्री राम खाली जे छै से लिखबे टा करबै। आ ई कलश शोभा यात्रामे देख सकै छियै कि शान्ति कलश से लेने हरेराम पासवान जी, हिनका पीछामे रामचंद्र यादव जी, हुनका पीछामे देख सकै छियै विभीषण यादव जी और योगिंदर यादव जी, शिवनारायण महतो जी, जीवछ यादव जी, असरफी पासवान जी, औरो बहुत रास रामस्वरूप यादव जी और नागेंद्र पासवान जी, कारी पासवान जी, महेश यादव जी देख सकै छियै। और पीछामे देख सकै छियै कि कतेक माता बहिन जे छै से कलश शोभा यात्रामे भाग लेने छै और एहि बजरंगबली मंदिरके प्राण प्रतिष्ठामे अपन अपन सहभागी दऽ रहल छथिन और पुण्यके भागी बनैके लेल एकटा साक्ष्य रूपी जे छै से कलश शोभा यात्रा छै जे हमसब एहि बजरंगबली मंदिरके प्राण प्रतिष्ठाके गवाह छी जे बजरंगबली मंदिरमे प्राण प्रतिष्ठा होत। कलश शोभा यात्रा के अंतिम छोर पर अपने सब देख सकै छियै कि शहनाई वादक जे हमरा सबके पुरान धरोहर छै जे बियाह दान या कोनो भी शुभ घड़ी में जे छै से इएह बाजा पहिले बजै छलै। आब जे छै से डीजे के जमाना आबि गेल छै, एहि चीजके लोक बहुत कम जे छै से अथी करै छै, लेकिन अखनो जखन पूजा पाठ होइ छै तऽ इएह बाजाके खोजल जाइ छै, इएह बाजाके जे छै से बजायल जाइ छै, जाहिसँ भगवान जी के प्रसन्न करैके लेल या कोनो आओर की एकर महत्व छै एहि चीजके पूरा जानकारी तऽ नहि अछि। अगर अपने सबके जानकारी हैत तऽ कमेंट बॉक्समे जरूर देब। लेकिन ई बाजा सुनैमे एतेक मधुरगर लगै छै, एतेक सोहनगर लगै छै कि अपने सब सोचि नहि सकै छियै बाजाके धुनके की रस छै। देख सकै छियै इएह छियै शहनाई वादक। एगो जमाना छलै इहो बाजाके, आ ई जमाना के ई जमाना खत्म होइवला नहि छै। जाबे तक मिथिला रहतै, जाबे तक मैथिली भाषा रहतै, ताबे तक ई बाजा रहतै। आओर इएहसँ जे छै से देवी देवताके पूजा पाठ हेतै। इएह बाजा बजाके जे छै से देवी देवताके मनायल जाइ छै। चलू आओर अगुलका दृश्य हम देखबै छी अपने सबके। अहाँ सब प्रणाम कऽ उतरि जाउ, खाली एकटा मास्टर साहब रहू आ सब उतरि जाउ। चलू प्रधान जजमान सहित के बैठऽ पड़तनि। आहे हुआ पाँच बेर ओम हनुमते नमः स्वाहा, ओम प्रमत्वे हनुमते नमः स्वाहा, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः स्वाहा, सर्वाभ्यो देवो नमः स्वाहा, ग्राम देवताभ्यो नमः स्वाहा, स्वाहा स्वाहा। ओम हं हनुमते नमः स्वाहा। स्वाहा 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 स्वाहा। अंतिम स्वाहा। उतर जाओ, प्रणाम कर। ओम गौरी शंकराभ्याम नमः स्वाहा। ओम गौरी शंकरा, ओम गौरी शंकराभ्याम नमः स्वाहा। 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 ओम कलशाधिष्ठित देवताभ्यो नमः स्वाहा। ओम कलशाधिष्ठित देवताभ्यो नमः स्वाहा। ओम कलशाधिष्ठित देवताभ्यो नमः स्वाहा। कलशाधिष्ठित देवताभ्यो नमः स्वाहा।